के ल जेबो आ कल पर रगड़ लगड़ के भैंसी नहेता तोरा नहेबो। उभर खबर छै, उभर खबर छै। चल आइ नहा के रहबे एकरा छोड़बै नै आइ। नेने चल हक है, जल्दी चलू जल्दी। आइ नै नहेबी तोरा ठंडी पकड़ लेलको। चल आइ आइ नहा के रहबो तोरा धोछिया कहिने नहाय के नाम नै लइयो, मर जेतै। एहन कन्या कहत लोक देखै छै त की कहै छै? पकड़ पकड़ लोक नहेतै। आइ कहै छौ नहाय ले, तोरा ज्यादा ठंडा लागि रहल छै। नै माय हम नै नहायब। नै कन्या आइ मौगी के आइ फोड़ देबै हम, पूरा देह के ततार देबै। बुढ़िया हमरा छोड़तै ने, हम कन्हो लुका जाइ छी। नहाय के नाम नै लेलक हन, 6 महीना कते भऽ गेल। दाइ रुक रे के मर गेलै कोने दाइ गे दाइ गेलै कोने से नै जाय। आब हम कोनो उपाय करबै। आइ 6 महीना जहिया से ठंडी शीतलहर शुरू भेलै हन मौगी के गेनहाइ छै देह, एते लगै छै चिपरी गोइठा नहाय देह में मैल सटल छै आ तब नहाय नै छै, बिछाओन आर पर सौंसे महकै छै। हम कोन कतऽ गेली गै गै मौगी? आब हम कोन उपाय करबै से नै जाय। कनिया कनिया ये कतऽ लुकैले? बाप रे बाप, ई जनमल बा डाही, लेकिन हमहूँ छै एक बाप के बेटी। आ जब तक ओकरा पकड़ के नहेबै नहि तब तक छोड़बै नहि। सबके बेटी पुतोह भोरे उठैया, नहाय सोनाइया, पूजा पाठ करैया, खाना पीना बनबैया, आ हमर धोछिया के बेटी नहाय नहि छै। कोन उपाय करबै? लेकिन आगे देखै छी। हम घर जेबै तऽ हमर बुढ़िया नहा देतै, ई ठंडी में नहेबै तऽ हम मरिए जेबै। ई बुढ़िया से केना बचियै? एतऽसँ जल्दी भागि जेबै ने तऽ बुढ़िया हमरा पकड़ि लेतै, पकड़ि लेतै तऽ फेर नहाबै लए पड़तै। हैया देखो रुक रे गै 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 बाप खाउ की आइ तोरा पलैया झोकै छौ। देखो कते देव गन्हाइ छै। यौ कहै छौ पकड़ू तऽ गै बाप करहक नै गै, रुक ने गै आइ छोड़बो नै तोरा, नहा के रहबो सौंसे घर के तोरा ठंडा पकड़ गेलै कतऽ। देखो आब हम कोन उपाय करियै से नै जाय। आइ तऽ ई जे छै से मौगी के छोड़बै नै आइ, जब तक पकड़ के नहेबै नै। लगै छै कि ई माह के जार सौंसे शीतलहरी एकरे देह में ठंडी पकड़ लेलकै। ई भैया कटनी नहाय के ने नाव लैया। बाप रे बाप, केहन खानदान में हमरा बेटा के बियाह भऽ गेल से नै जाय। कन्या आब हम कोन उपाय करबै? जेहो हमरा अंगना आबैया कहै छै ये ललमुनिया की महकैत रहैया, लेकिन केना लोकके बतैयै जे हमर पुतोहु नहि नहाय छै, 6 महीना से नहि नहेलै जे महकि रहल छै देह। लेकिन आइ छोड़बै नहि, आइ जतऽ मारि डंटा से ओकरा टांग के तोड़ि कऽ तब नहेबै। ना कर के नुकाइत रहबै आ बुढ़िया सब बचत रहबै। आइ ठंडा में बुढ़िया तब हम नहि पकड़ै लए देबै आ नहि बुढ़िया नहेतै। एना भागले रहू, सब दिन भागले रहू, जते अहाँ पीछा पड़बै तते हम भागबै। एहि ठंडी में मरब। गै मैया गे मैया, कतऽ मौगी ढुका गेल से नै जानि। अपना के समझलियै। गै रुक गै गै, तोरा ठंडी आइ हम झाड़ि दै छौ, आइ मारि डंटा से हम ठीक कर छौ। बाप रे बाप रे, तोड़ देबै। आब डरे डरे थाकि गेलियै। बुढ़िया पकड़तै तऽ हमरा नहबै लए बिरा देतै। इएह तरमे घुसि जेबै, जाड़ो से बचबै ने कम से कम बुढ़ियो से बचबै। हे भगवान, रौद करि दियौ। माय गेलै हमरा, चलो चलो थकैमे गेलहुँ। लेकिन बाप करहगनी बेटी कतऽ गेलै से नहि जानि। माय हम कोन उपाय करबै, केना एकरा नहेबै? लेकिन आइ हमरो नाम छै ललमुनिया, आइ छोड़ि नहि सकै छियै, लेकिन कतहु नहि छै कोनो जे छै से सुइया छै जाहिमे नुकैतै, कहाँ छै कतहु। आइ हम बापक बियाह आ माइयक सगाइ कऽ के राखि देबै। बाप रे बाप, भेटै नहि छै। हम कोन उपाय करबै? लेकिन एना सुतलासँ काम चलतै। जाइ छियै आगाँ खोजै लए, नहि तऽ मौगी कतहु साइन कोनमे नुका रहत। आइ आबऽ दे, आइ बापसँ तोरा हम भेंट करै छियौ, आबऽ दे गै। बाप रे बाप, कते ठंडा लगै छै हो भगवान। तहूमे बौआ हमर भागि गेलै हन। सुनत रह कतऽ जतऽ शिक्षिका घर में रहती से नहि होइ छन, गोर लगै छियन। कतबू कते घर में रहबै, अरे घूरो तपै छियै, दू दू गो सीरक रहै छियै, तैयो दुलकी बढ़ि गेलै हँ। 10 दिन पहिने केहन सुन्दर रौद रहैत रहै, गर्मी रहैत रहै, आ से दुलकी बढ़ि गेलै हँ। आब की करबै, एहूमे कनि निकलैयो घूर कऽ लेथिन आ घूर कऽ कऽ तापथिन से नहि हेतन। आ ई बूढ़ सूढ़ भऽ गेलै आ निकललथि हँ, ई सुख सुखाइ छै, वएह कुछो भऽ जेतन तऽ कथी करथिन से कहत। कते घूरो तपबै, किछु काजो राजो नहि करबै से हेतै? एम्हर मालो जालो छै, ओकरा जे छै से नहि देबै सानी पानी तहन तऽ ओ जे छै एक तऽ ठंडी दोसर ओ बढ़ि जेतै। आँय, तऽ कतऽ जाइ छथिन घास लाबै ला? अभी किछु किछु देखै लए बाहर जाइ छियै, कनि तऽ जाय पड़तै खेतो पथार जरो देखै छथिन। आइ साल सन के ठंडी कोनो बेर भेल छलै से पहिले कहत। बाप रे बाप, ठंडी एहि बेर बढ़बे करतै। एहि दुआरे जे बेर बरखो बड भेलै, धरती जे छलै से तऽ छलै भीजल, ओहि पर से जे छै से एकटा शीतलहरी भऽ गेलै हँ। एहि बेर तऽ बुझायल घर से निकलनाइ मुश्किल छै। सब तऽ मुश्किल होइ छै माल जाल के ओकर अथी केनाइ, सेवा ससुरखा अथी माल जाल के आ छोट बच्चा के ओकरा लऽ कऽ आरो विपत रहै छै, बुझलखिन ना? आ बूढ़ के जे एहि बेर केना के लोक की करतै? ठंडा तऽ सबके लगै छै ने काका, एके आदमी के लगै छै? लगै छै हमहूँ सब होइया साल और नहि छै, बेसी सजल धजल नहि रहत, कनि साल वाल सब जे छै से धुआइने नहि हेतै, इहो सब घूर तूर करत, बुझलखिन? आ बोरेस कहै छै आगि बना के जे छै धुआं खतम भए जाइ छै, ओकरा सबके तापत। आ धिया पुता खास कए के सेहो कनि कहथुन से कहते कि ई ठंडा बड़ा खराब छै। की कहियन, बुझलखिन ना? हमर जे ससुर छथिन ना से बुढ़वा जरना के देखै छथिन घर में बंद कऽ के राखि देलकै हन, बता बना के बुढ़वा छोड़ देने छै। एहिना भोरे भोरे लड़ाई भेला। की कहै छियन? अरे जान बचे तऽ लाख उपाय, वएह ना। जारन के कोनो कमी छै? जारन फेरो हेतै। 3 महीना पर 3 साल पर जे छै से पांग होइ छै हिनका, सब किछु होइ छै तऽ बेचतै, पाइ लेतै हाथ में, बुझलखिन? कहै छै घर में गैस छेबो करत तऽ घूर कऽ कऽ कथी करबै? ठंडी में कर्जा लए के लोक गोइठा गोरहा जारन जे छै से इंतजाम कए के ठंडी आ बरखा के लोक रखै छै। पहिले धधकायब तापब, ताहिके बाद तऽ फेर जियब तऽ ढेरी हेबे करतै, भगवान देबे करथिन। से पहिले कहू। ठीक छै, बस हम एहि खेत से अबै छियै। यो हो आबि गेलै। से पहिले कहू तू कतऽ जाइ छही? ताहिके बाद जे छै से घूर तूर करबै आ तापब। जाउ हो। एहन कहूँ जार होइ छै ई भगवान कहिया हमरे पर सब जार बरसा देने छै केना? ओ एहन जार माथा ने हमरा धोछिया मिलतै तकर बाद हम अथी करबै। देखियौ आइ फोड़ ये कनिया। हां मार अहूँ के बड़ ठंडी लगैया। बाप रे बड़ ठंडा। कहलहुँ की हमरा पुतोह के देखलियै हन? अहाँके पुतोह के ई धोछिया जहिया से ठंडी गिरले हन की कहूँ कनिया, गन्हाय छै दे आ नहाय के नाव नहि लै छै, बुझलियै? केना के हम अपने नहि नहेने छियै 15 दिन से। अहूँ नहि नहाय दै छै? ना। अहाँ सब आदमी छी कि जानवर छी? एहिना हमरा अंगना जे जाइए तऽ कहिए जे कथी मरि गेल हन जते गन्हाय छै ये। लेकिन आब केना केकरा खोलि के बतेबै जे हमरा पुतोह के देह में तऽ एते मोटका चिपरी नाहित लागल छै आ तते गन्हाय छै। घर में जे सुतै छै ताहि घर में नाक फटै छै, नाक नहि देल जाइ छै। गर्मी एते तऽ नहा लेतै की हेतै? नहि अहाँ तऽ आओर लै छै दिमाग सठिया। हमरा बुझा पड़े जे अहाँ सब चढ़ा बढ़ा देलियै हमरा पुतोह के, ताहि दुआरे ओ नहि नहाय सोनाय छै। एहन बात नहि कहू, अहाँके पुतोह के हम देखनो नहि छी केहन छै से कहि कऽ। नहि देखलियै? आइ भेटतै मौगी तऽ आइ बढ़िआँ से टांग हाथ तोड़ि कऽ ओकरा नहबाबै छियै। देखियौ केहन छै ई सब। हम सब अखनो जे छै से रोज रहै नहाय छियै काकी। हम सब रोज नहाय छियै। रोज नहाय छियै? हम सब रोज नहाय छियै, हमरा सब नहि ठंडी लगै छै। आ ई कोन आइ काल्हि के मौगी सब आबै छै बेटी पुतोह से टीटामा केलकै हन जे अथी जो एक जब तक ठंडी चलि जेतै तब 1 महीना 2 महीना पर नहाय छै। ई कोनो तरीका भेलै? हम 15 दिन से नहि नहेने छियै, आओर नहि नहेबै 2 महीना। मैया के मैया, है अहाँके साउस नहि कुछ कहैया? अहाँके घरवाला नहि कुछ कहैया? कथी ने कहतै हमर साउस? साउस के हमरा देह में सटल आबै छै, अलग रहै छियै ने हम। उ झरबरिया वाली ओहन यते हमरा सनक रहत हम ततारि देबै बढ़िया से। आइ धोछिया जत्ता मिलै आइ हम फोड़ि के राखि देबै। बाप हमर बुढ़िया गेलै कि छेबे कर गै माय गै। धोछिया धोछिया बूढ़ के हड्डी अखन तक भी लागै छै कि मजबूत रह। हमरा पीछू पड़ल छै नहबै के लिए। नहीं नहीं नहीं, जब तक गर्मी नहीं एतै तब तक हम नहेबै नहीं। बाप रे बाप, बाप रे बाप, एहनो होइ छै नहि नहाबै छै 1 महीना। हेने सुनू, हेने सुनू भाभी, हेने सुनू। कथी भेलै? बाप रे बाप, हे एकटा बात कहलहुँ की कहू ना? ललमुनिया चाची के जे छै से उ पुतोह हाँ मिरचैया वाली 1 महीना नहि नहबै छै। कहू तऽ ओकरा हाथ के केना लोग छुबल छाबल खेतै जाड़ ठाड़ में। अरे सुबह नहेलहुँ। अरे जाड़ सबके होइ छै बुझल ना? हमरो जाड़ होइया, देखै छियै हमरा अपने दुनिया के ठंडा लगैया, तऽ अहू बेचारी के ठंडा लगैत हेतै कि नहि? महीना दिन के नहि नहाय छै? नहि नहाबै छै, ठंडा तऽ छै। हाँ आयल रहै ने तऽ बोलै रहै हमरे अंगना में जे मिरचैया वाली के एकर की नाम छै ललमुनिया के पुतोह 1 महीना मिरचैया वाली नहि नहबै छै। हाँ अंगना में बाजे जाइ रहै। कहू तऽ ओकरा हाथ के केना छुबल छाबल खेतै? अहिनो महिला होइ छै। देखियौ छुअल छपल नहि खेतै, ठंडा तऽ सबके लगै छै ने, बुझलियै ने? तऽ की करतै, 2 दिन पर नहा लेतै, एक दिन सब दिन नहि हेतै नहायल तऽ 2 दिन पर नहा लेतै। महीना नहि नहेलकैया। एक महीना ने एक महीना से केना के चाय ताय पीते ओकरा हाथ के। बाप रे बाप, मन त बताब ओकर पागल जकाँ करतै तब नहि नहेतै, सोचे देह नोचतै खोखरतै चिल्लर फड़ि जेतै। महकतै कते ओकरा हाथ के चाय पीते लो। हमरा ठंडा लगैया तैयो हम अभी नहा लेलियै हन। नहि ठीके ठीके छै। बहुते जाड़ होइ छै, देखै छियै कते पूरा दुलकाबैया देह के, होइया हालत खराब। ए हमे त कमर 9 बजे तक नहि उठबै छियै देह पर से, तैयो जाड़े छै। या त कहै छियै कएटा पीने जाउ दून पीने। लैट्रिन तरफ गेल छलियै? हां एने बाधे तरफ गेलियै। लोटा कहाँ हाथ में? लोटा ओने फेंक, बोतल लए के गेलु प्लास्टिक के फेंक देलु ओने। देखियौ ओकरा की संग में राखबै, आ फेर जेबै ओने भरि लेबै, ओने लैट्रिन कए लै छियै। अच्छा से बाप रे बाप, जाड़ त हमरो बड़ जोर होइ छै। की कहब भाभी, आइ काल्हि त समय बड़ा खराब छै, मगर लहबाक चाही दुइयो दिन को। खराब छै कि अमरी दासन के ठंडा कतौ छै, बुझलियै न? जाउ बच कर रह। सौंसे खोज लेलियै गाछी बिरछी बाड़ी झाड़ी कतौ नहि भेटलै। आइ धोछिया के बेटी भेटतै तब हम आइ बताबै छियै। बाप रे बाप, बाथरूम जे जाइ छै से दुनिया के देह गन्हाइत रहै छै। ई कथी हिलै छै? हमरा बुझाइ पड़ैया कहूँ साँप कीड़ा नहि होय, लार पुआर छै, डरो होइया। आय कनिया एक बेर देखियो चारू बगल। कनिया ये कनिया गे बाप करहकनी गे घिनौनी छी गे। ये देखो गे रुक गए, गे रुक गए मजिया गे, आज छोड़े वाला नहीं छो गे, रुक गए, बाप रे गे रुक गए, आज छोड़बो नहीं, आज रुक गए भेडाही। ई बुढ़िया हाथ धोइ के पीछू पड़ल छै। नहि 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 घर के गए कतऽ गेलै से नहि जाय। आँय कतऽ नहि भेटै छै मैया के मैया। आँय बाप रे बाप, कतऽ गेलै भैया डाही? हम कोन रुपया करब, कतऽ खोजब से नहि जाय। आँय कतऽ गेलै? अब हम कोन रुपया करबै, कलो पर नहि छै। केना हम ओन्ना के कहलियै जे आइ हम सब रखलियै, मजना उजना सब रखलियै, कहलियै एही सब बढ़िया से रगड़ि कऽ आइ मौगी के लहा देबै, जेना भैंसी के रगड़ै छै तेना कऽ के रगड़ेबै। लेकिन आइ तऽ लहाइब केना हम लहाइए? आँय भेटतै तऽ आइ हम देबै बढ़िया से, नहि तऽ पुआर से जगह भेटै रगड़ि रगड़ि कऽ बढ़िया से देबै। आइ बापक बियाह मैयाके सगाइ हम कऽ के रहबै, लेकिन भेट नहि रहल छै। कते आदमी के मारतै जाड़, घर से निकले के मन नहीं करत रहिया, अते जाड़ है। राम सीताराम, बाप रे एते रौदो ने उगै छै। कनिया हां हां बाबू, कतौ ई घोकरी लगेने जाइ छै एते ठंडी में। ठंडी मराबो मराबो मराबो, ठंडी के त बात नहीं कहू। ई सब किया निकलै छथिन घर से? हैं की करिए, बाद बन देखैए पड़तै। कनी गहूम बुनना छै ने, हां आ कौआ लग जाइ छै। हां वएह कहलियै कनी कला देख लै छियै बैठ कऽ तब चलि जेबै। नहि बाध बोन में कम जे आयल करत बुझल की ने। आ कनी ओ जे आगि होइ छै, गोइठा गोढ़ा बोरैस होइ छै, एकर शरण बेसी लेथुन। कपड़ो कतबो अखन कपड़ा में लपेटने रहथिन तो ओ आगिए से जे छै से ठंडा भगै छै। से तऽ सेकबे करै छै। एक दू बेर जे ओ सेकथिन से चीज, आ ई कपड़ा, ई कपड़ा कखनो ओकरा आगाँ मे काज नहि देतै। एहि दुआरे कनी आगि तागि के सर्दी लागि गेल छै, मन खराब भए गेल छै जाड़ से। बाप रे बाप, आ बिना कोनो काज राज तऽ लोक कनी मने करे करे करतै। अरे हमरा तऽ भोरे भोरे नहाइत रही 4 बजे, आ से एहि ठंडा के देख के सुपुका जाइ छी। लेकिन तैयो कनिए जे धाह उगै छै तऽ गरम पानि कऽ लेलहुँ, आ नहि तऽ ओनाहु कपड़ा भिजा के जे छै से कम से कम देह के पवित्र कऽ लै छी। हाँ हाँ, हम तऽ 15 दिन से नहेलहुँ नहि छियै। 15 दिन से? हाँ कहलियै आओर 1 महीना नहि नहेबै। आ ललमुनिया काकी छै से अपन पुतोह के खंगार ना फुरै छै, ओकर पुतोह कहै छै 1 महीना से नहि नहेनो छै। अरे बाप, कहै छै ओकर अंगने गन्हाइ छै पूरे। हां हां हां, से नहि करथिन। हमरा भेटल छलै कहै छै जर जनानी पवित्रता के देवी होइ छै। बूढ़ पुरान सब जे छै गमछा से रगड़ि के, कहै के मतलब ई गरम पानि कऽ के नहा लिअ, ई सब एते एते दिन नहि नहाइ छथिन। अरे कने जे रौद होइ ने तऽ ओहिमे बीच बीच मे नहालो करथुन। हमरो पानि छीट लै छियै, भए गेलै भरि जाड़ा पानि छीट के काम चलेबै। जान तऽ बचेबे करथुन। हां जान तऽ बचेबे करथुन, जान बचेतै लाख रुपया। लेकिन रौद जे होइ तऽ ओहिमे कनि स्नानो सब कयल करथुन। तऽ ई ललमुनिया के जे पुतोह छै पपियाइ छै, एकर मतलब नहि पपियाइ छै कि आप पता नहि ओकरा खोजैत रहे तखनी कोना हमरा कहैत रहे जे हमर पुतोह के देखल ये 1 महीना से नहि नहेना छै, खोजै छलै। हे एकर मतलब 1 महीना से नहि, ओ पूरा जाड़े नहि नहाइत हेतै तें खिहारैत हेतै। हां हां खंगारते आनै छलै। हां हां, अच्छा अच्छा, अब ई चीज हम की कहबै कनिया मनिया? हां ठीक ठाक छै। हम कहबै जे तू नहाबऽ, तू एना रह ओना रह, बीच बीच खैर ओकरा सबके कनि ई बुझा दिहथिन जे नहि नहेनाइयो जरूरी छै। बेसी कला ठाढ़ रहबै तऽ हम अपने बुढ़िया धोछिया गेलै, एहिठिना हम नुका कऽ रहबै। की करबै, नुकेबै नहि तऽ ठंडी में जेबै नहबै लए। आय नहीं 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 नहीं, जब तक ई बुढ़िया हमरा पीछू पड़ल यऽ तब तक हम एहिठिना रहब। बुढ़िया के कहबै एके बेर गर्मी में नहा लेबै, हम ठंडी में नहीं नहेबै। से मौगी के खोजलियै, हमर पुतहु कतौ नहि भेटलै। आइ जे मौगी अंगना में अइतै आ भेटतै तब तऽ ओकरा हम हड्डी पर कबड्डी कुटि जेबै। से हमरा तऽ किछो यार पर नहि चढ़ि गेलै, कहाँ यार पर चढ़लै? लगै छै देह जे गन्हाइ छै, लगै छै जेना कुत्ता बिलाइ आर नहि अंगना में मरि जाइ छै तेना महकै छै। सब आबै छै तऽ कहै छै ये ललमुनी अहाँके अंगना घर किया महकैया? आब केकरा हम की जवाब दियै? लेकिन हमहूँ एक बाप के बेटी छियै आ जतऽ पकड़ैतै ततऽ ओकरा नहबा कऽ रहबै। कते गन्हाइ छै, कतऽ तू नुकेबही नुका।